देथिन ना, सब्जी किछो नहि छै, सब्जी किछो नहि छै, सब्जी कीन देथिन ना। हमरा के पाइ दै छै? पैसा नहि छै? नहि, हमरा पाइ नहि छै। चलत ना कीनत ना, देबनि पैसा। तू चलत ना, पाइ लऽ कऽ भगतब ने। चलत ना कीन देथिन ना। हमरे कहै छै, आइ आबै छै मरद पुरुष तऽ नहि कहतै जे बाद कहबनि तऽ ककरा कहबै? गाम पर तऽ महग दै छै आ बाजारे से जे महंगा लेबै। टांग दुखाइया। आँय, तोही चलि नहि किया जाइ छै? हमरा तऽ ठीके टांग चलत ना। आँय, चलत। पैसा हमरा लग नहि छ, पाछू नहि कहियक जे पैसा यहाँ दियौ, तऽ हमरा लग नहि यऽ पैसा। सब्जी लिअ, बैगन लिअ, परवल लिअ, मुरई लिअ, टमाटर लिअ। सब्जी लिअ, बैगन लिअ, परवल लिअ, मुरई लिअ, तोरी साग लिअ। सब्जी लिअ, बैगन लिअ, परवल लिअ, मुरई लिअ, तोरी साग लिअ। सब्जी लिअ, बैगन लिअ, परवल लिअ, टमाटर मिर्ची लिअ। औ केना दै छक सब्जी वाला? हौ सब्जी हौ। 40 रुपया लिअ। कोन सब्जी केना छ? बैगन छै, परवल छै, सब छै। सब्जी लिअ, बैगन लिअ, परवल लिअ, टमाटर मिर्ची लिअ। साग कीन दे ना। की भाव साग दै छह? साग 40 रुपया। 40 रुपया दै छह? बाजार में 30 रुपया दै। 40 रुपया लुटै छै, लुटै छै पैसा। हम उतार ले छी। निका निका साग तो ई छाँटि लेलक। आँय, निका निका साग ई सब छाँटि लेलकै। साग कीन दे ना। कते महग साग दै छै ने, से सबटा पैसा लगै छै, एकदम बोरे में कसि कऽ लए जाइए। अपन चॉइस छै, जकरा जे लैके तऽ से लेतै। हमर जे रेट छै हम देबै ने। परवल केना दै छियै? परवल 40 रुपैआ। आ बैगन? बैगन 30 रुपैआ। आ मुरई? मुरई 40 रुपैआ। लै वाला बाते नहि छै। एते महग सब्जी देलक, तते महग सब्जी छै जे लोक खाइके मौके नहि भेटै। टमाटर केना दै छह? 80 रुपैआ। 80 रुपैए टमाटर लेबहक? कथी लै छी माय? साग लै छियै। साग लै छी? हँ, कहै छौ कनिया साग लै ले। मरचाइ लऽ दुखाइए। केना किलो साग दै छी गाय? 40 रुपैए। 40 रुपए सस्ता साग थोड़े छै, एते महग साग भेल हन। 40 टका के साग लेतै, एते भारी परिवार में केना के जुमतै? कोन गाम रहै छौ? आयो, कोन गाम रहै छौ? धरती पर रहै छियै। कोन गाम रहै छियै? ओ तऽ बुझलियै, धरती पर मनुष्य रहै छै, कोनो भगवान थोड़े धरती पर रहै छै, इंसाने ने धरती पर रहै छै। कोन गाम, गाम के नाम हेतै ने। साग के लेतै साग? ओ कनिया कहै छौ साग लेबै। साग सुनै तऽ मुँह लगै छै, साग खाइ छियै हम। अच्छा, की हेतै? लिअ। खेबै नहि साग? लिअ दी। आधे साग किलो लै से छै। कथी हेतै? तऽ 1 किलो नहि ले, आधे किलो ले, एते महग के साग। और 20 रुपए किलो देबऽ साग? नहि, किया? 40 रुपैआ। 40 रुपए साग किलो नहि, 20 रुपए देबऽ तऽ साग तोल दऽ सेटा। नहि, 40 रुपैआ बेचबै, 20 रुपैआ नहि बेचबै। 20 रुपए नहि बेचबऽ? बैगन केना किलो दै छऽ? बैगन 30 रुपैआ। बैगन 30 रुपए किलो, ओहो महगिया से 10 रुपए किलो देबऽ बैगन? 10 रुपए किलो मिलबो नहि करे, हम कतऽ दाम। हाँ, ई साग, ई मुरे लगल साग जे साग छै मुरे वाला। लऽ ले। हाँ। लऽ ले। हाँ। आ 20 रुपैए जोड़ि के देबी। हाँ। लेतै तऽ लेतै, नहि तऽ भगा देबै। जबरदस्ती चलै भगा छै। देबी। हाँ। तोल दह। हाँ, अले आ दक दक, एकरा दक साग, साग दहक। बैगन कते लेबह? 30 गो। कथी बैगनो लेबही? हाँ। एते सस्ता बैगन, दोसर बैगन की करबही ला कऽ? बैगनो भए गेल। आँय, टमाटरो दए दह। टमाटर तो लए गेलऽ, सब कुछ दए दह धीरे धीरे। परवल केना दै छऽ? परवल नहि नीक लगै छै, नहि। परवल नहि लेबै? नहि, परवल नहि नीक लगै छै। जाउ, अहाँ जाउ, जाउ अहाँ, जाउ। दही ना बनाबऽ नीक पैसा सँ। दही ना। आँय? दही ना पैसा। पैसा नहि छै, काल्हि ले लिहे, काल्हि खुमा लए लिहे पैसा। अरे, पैसा उधारी माल बेचै छियै, कच्चा नगदी सौदा बेचै छऽ? रोज आनै छियै, रोज बेचै छियै। फेर दुरा पर दू ठेला लगल किया? उधारी मांगे नहि उधार किया मानतौ दहऽ? बौआ, नहि मानतौ, थम, एकरा हम दऽ दै छी। नहि मानतौ, थम, दै छी, रुक। कथी ले पैसा दै छिकै? सब अपने दाम सटा लगा देने छै ठेले पर। लगा देने छै तऽ हमहूँ ना हम। हाँ। टमाटर। हाँ। टमाटर के तऽ 20 रुपैया के जोड़ के देबै। हाँ। 10 गो रुपैया ला जाओ ना, कथी ले देबै पैसा? फ्रीए में ला जाओ। क्या टका टोटल भेलो? 20 गो रुपैया भेलो, जा। कते भेलो टोटल पैसा? 80 रुपैया भेलै। 80 रुपैया भेलो, 20 टका से ला। ऐसे बेसी हम नहीं देबो सब। अपन 20 टका लाके चलि जाओ, हमरा नहीं चाही 20 टका अहाँके। आ नहीं तऽ जा ठेला लगा जा। ठेला लगा के चलि जाओ, सामान घुमा देबै तऽ। नहीं घुमेबो सामान, जे हेतौ से कर लिहे जा। पंचायत बैठबे, पंचायत बैठबे जा, लेकिन जा। पंचायत बैठबे लेल छियै कि बेचै लेल छियै? कथी करे? द्वार पर खड़ा के लगे ते काले तऽ हमरा द्वार के बट्टी देलहक। सामान वापस नहीं करबो, कुछ वापस नहीं करबो। सामान वापस करऽ पड़त। करे जाइ छियै? सब्जी लेलिए, या दुकान वाला अपनो दाम जो दुकाने पर चढ़ा देने छै, ई मांगे छै 80 रुपया। कथी 80 रुपया दिए हम एकरा? रेट हल्ला कथी करे के छै? जे पटै कथी करी एकरा? सब दाम अपने लगा के सब्जी के ऊपर। आबै छै हनका पैसा लूट के ले जाइ छी। हां, पैसा लूट के ले जाइ छै। देबे नै करबे पैसा। नै पटै तऽ छोड़ दियौ, नै लिअ। जा तोरा बजा, दोबारा आबिहे नै तोरा पर। अपने पैसा दे देब घर पर। नहीं देबो पैसा, एको रुपया नहीं देबो। घर में आबि कऽ दिअ पड़त। नहीं देबो पैसा, जे तो से कए लिहे जा। जा फरिया लिहे, आबिया लाठी फरसा सब लगा फरिया भेल हमरा से जा। आबै छै तऽ कनि सस्ता लोक देलक तरकारी तऽ लोक सब दाम अपने चढ़ा दे तरकारी एते महग तरकारी लोक खेतै। ऐसे दाइले कीन लाबब, आलू चटनी बना कऽ आ सब कोइ खायब। सब दिन का दालि भात, दालि भात चटनीये नीक लागत। तऽ कहक ना बाप के देतऽ कीन के। बाप किया देतै? बापे अबै छै बाप खाय के लए। मनिया डर रुपैया कहक पठा देतऽ, हमरा बापे एते अबै छै नहि खाय या लए। महग तरकारी बना कीन कऽ के। राखि देबै तऽ कहतै हमरा चाही एकदम एते एते। मुँह किया के चमकाबै छौ गे? किया ने चमकेबै से? बैगन एते मुँह से महग सीधा मुँह में बैगन सबटा घुरि पोछि देही। पोछि कऽ खा लेतै, हमरा लए एको रत्ती नहि रहतै। रनलहा भात जे रान्हबहक आ तरकारी करबहक घरमे तऽ रनलहा भात आ केलहा कदबा पड़ल रहै छै, रनलहा भात सठबे करै छै। ताहि दुआरे भात आ ऋण कदबा करा देबै, केलहा दालि ऋण रोपाइए करा देबै, जाइ छै। सागो आ तरकारियो कए देबै तऽ कहतै हमरा पूरा ला पूरे हम खेबो। हाँ तऽ खेतै नहि तऽ की करतै? कोइ रान्हल रहतै खाय तऽ आ खेबे नहि करतै। खाय, कोइ खाय आ नहि खाय। सब्जी वाला चलि गेलै, आब तू दुनू झगड़ा शुरू कए देलही। सब्जी वाला के भगा देलही, आब दुनू जाहि दिना बाबू एतै ताहि दिना लऽ लेबै तरकारी, दालि भात तरकारी तरुआ पापड़ चरौरी भुजुआ ई उ बना सब कऽ चीज देबै खाय लए। सब बापे के चीज कमेहा पर का? सब चीज तऽ बापे के बाप कमेहा पर एते का? लऽ कऽ आबै छै। सब चीज लऽ लेबहक ना, बाप कऽ एते लऽ लेबहक कऽ आबै ना। छै तऽ नहि देबै? तोरा जो जो अंदर जो, जा तोरा जो अंदर बाप जो। से पहिले सबटा कठौत में भात काटि लेबै आ जते सब्जी रहतऽ धऽ लेबै आ बैठ रहबै आ सबटा के जूठा कऽ के राखि देबै, बाप के मुरी भुखले पकड़ पठा कऽ वएह वएह भात मे रगड़बू। भात ले वही बाप के भुखले पठा देबै। बाप एकरा तोहर दू पार्टी कमा के देखेतै। धऽ गेल छह। झगड़ा नहीं कर, जो अंदर जो। यहाँ सब्जी बने, जो अंदर जो। जो अंदर जो। अखन रुपैया कहलियै निकालऽ तऽ कहै छै नहि छै रुपैया। कतऽ से रहतै रुपैया? आ बापक नामे रुपैया चलि कमाइ गेल। छै तऽ दै छौ तोरे हाथ मे केना, हमरा दै छै? हमरा अरे हाथ मे सब्जी दै वाला छै। गेलै अंदर, जो सूट वाला, जो बाहर सब्जी वाला के भगा देली। नहि एकरा एकर बाप एतै तऽ देखबै ने केना एतऽ छप्पन तऽ कहतै मेघ के देबै पैसा, एक रुपैया मांगबै तऽ देबे नहि करतै। बैगन के सब्जी आरो खाय लए जाइ छै हन, पूरा देह लोक सब खुजली भेल छै आ बैगन लै छै। बैगन बैगन सुना तऽ मुँह कान लगै छै हन आ बैगन खाइ छै।